हमरा बात के तऽ कोनो मोले नहि छै। हमरा बात के कोनो मोले नहि छै। मन होइया रे। यै। हाँ। कतऽ चलि गेली? आँ? कतऽ चलि गेली की? खा लै छियै भरी आ चलि जाइ छियै। आँय, अपन रास्ता देख लै छी, घरमे की होइ छै नहि होइ छै, की हुअ वाला छै सेहो बुझलियै? ई भरि ढीर आँय? कहनाइ जरूरी अछि? हैं, मौगी छी जे घर हमरा पेट ढीर तहन- रहतै? घर पेट नहि नहि, तहन- हम मौगी छी जे हमरा घर ढीर पेट रहतै? मनसा के मौगी तहन कहतै जहन मौगी के पेट में लागल रहतै, लेकिन मनसा जब उदामे घूमतै तऽ ढीरे लेके घूमतै ने। यानी हम उदामे जतऽ मन ततऽ खाली, नहि, जतऽ मन ततऽ धोती सुत खोलि रहू। कऽ आँय? घूमै छियै कि उदामे ओ छोड़ू घूमतै? ने। आँय? कहलियै कि 1.5 साल भऽ गेलै हमरा नैहरा गेना, हमरा 500 रुपैआ दिअ, जाइ छियै मायसँ भेँट कऽ के चलि अबै। कतऽ? नैहरा से। नैहरा? जा नैहरा। ककरो- जेना पहिले पहिले सुनलकै ते ने, बाप रे, आइए ने छठियार भेलै, ओ तोरा रे बुझ। माय बाप मरि गेल? हाँ? हँ। ना, कहलियै कि मरलाबा ससुर छै ने, तकरा मुँहमे मोटका नेट ठेल के चलि अयतियै। ताहि लए माय जायब, से हाँ? भेंट करतियै। हँ। तऽ ओहि लए हम- हमर माय बाप किया मरतै? आ तऽ मरल रोकने- अहाँके तऽ तारा तऽ हम- वही के सुनऽ ने। ने, तऽ हम रोकने छियह तोरा। हम पाइ दियौ ने। रोकने छियह। नैहरा के अपन- नाम अपन सुनते तोरा जते मिर्गी कपड़ा उठै छै। लत्ता सब छ ने, हाँ। सब लऽ लऽ, हाँ। हम घर में ताला मारि दै छियह, चलि जा। हाँ। हाँ, आ फेर घुमि कऽ नहि अइहा। ओ। उम्हरे सैं कऽ लिह। तोहर में नैहरा हम नहि जायब। नैहरा जा। नहि जायब। अरे दुइये महीना पर नैहर जा। 2 महीना के नाम नैहर लै जा। छै, पिलुआ ने फेर जेतौ मुँह में, कहै छै जे गनिया पिलुआ ने हटि देतौ श्राद्ध वाला रे। 2 महीना पर जाइ छी रे श्राद्ध वाला? आँ? कते दिन पर जाइ छी? 1 साल 8 महीना भऽ गेलै। तऽ बड़ दिन भऽ आँय? गेल। बड़ दिन भऽ बड़ गेलै। दिन हैं? कोढ़िया बारे। माय के दूध सुखाइ छौ? हमरा पियै लए मायके- जेबही? किया? माय के एते दूध लोग जाइ छै दूधे पियै लए हैं? जाइ छै आ साँझ के पिंडे पारा लए जाइ छै। हाँ, हमरा तऽ बुझाइए तोहर श्राद्ध कऽ के तब तेरहा कऽ के हम जेबै नैहरा। हाँ, तऽ सएह जाय पड़तौ। हाँ, तू एक आध दू साल आरो रुकिए जाइ छियै तो तऽ लटकले छै। जखन देखू एकैटा आउ तऽ हमेशा माय से गप करैत रहत। हम माय जायब से तऽ गप जायब। करैत रहत। हमरा पाइ दियौ, हम जाय माय से भेंट कऽ के आ चलि अबै। फोन पर लागल हाथ रहत, से माय ओकरा से की गप करबै? करैत रहत। मुरही बड़ी आन के चूड़ा दही नीक जकाँ जे पसंद छै सब लोला खुआ देबै आ चलि हाँ, अबै। भार पठा दियौ। के? हाँ, भार नेने किया? जइहा भार। एते औकात रखने छी कि जाके बैस के 15 दिन खुआ सकै छी। तू की बुझै छै? हाँ? बानर जाने आदि के सवाल कि तीत लगै छै कि मीठ। एकरा के तऽ औकात नहि छै लोक तऽ बुढ़बा ई कह, ई कह जे बियाह नहि होइत रहब तऽ गाँव में लगितियौ हरदी चून। हमरा? हाँ, तऽ सुन ने, तऽ खेत 4 कट्ठा बेच ले आ खर्चा कऽ के बियाह कऽ ले हो झूठ बाज के कि 52 बीघा में हमरा फुदेना फुलाइया। हँ, आ तऽ जब बियाह देखलियै भऽ ने गेल फुदीना। फुदीना रे, मरबे ने तऽ केकरा जमीन में फुकेबही सेहो ने जनै छी। केकरा जमीन में ओतबा नहि छौ तोरा। नहि नहि, तोहर बाप देने छौ ने। लोक तही में मरऽ से पहिले तही में सोचै कहिया छै, फूकि दै ला। सोचै छै कि एगो बगीचा लगा लै छी जे लकड़ी होइत हमरा जगह बाप रे, आ 1 उषा। कट्ठा जमीन जाहिमे हमर कहै छी सारा बनत, लेकिन तोरा तऽ ओहो नहि छौ। रोड पर कहुना तोरा कुत्ता जकाँ घिसिया के धऽ देतौ। हँ, कतौ जे छै ने लोक जराइए देतै। तू अपन सोच ना। हमरा हमरा कहै छी 1 लाख नाती 1.25 लाख पोता, अब ई श्रृंगेपुर के मनैरा ससुरा बनल छी, अपना ला सोच। ए, हमरे गरा में, ए, हमरे गरा में। भऽ गेलै। एगो मौगी उड़हरि गेलौ तऽ हमरा से बियाह केले झूठ साँच बाज के, तऽ हमरो से कहाँ धिया पुता भेल? ओ माँझे। हँ, तऽ झूठ साँझ बाजि कऽ केलियौ ना। मुँह में की आग देतौ रे? नहि नहि, झूठ बाजि कऽ केलियौ ना तऽ जखन एलही ना हाँ। आ देखलही नहि किछो छै तऽ चलि जेतै। तऽ हम जवान कहलियै सएह कऽ कि लैते। ना, हम कहलियै साँके मुँह में जगही नहि छै जे मोर मोटका नियर हगि दियै चलि जइयै, जगही नहि रहौ। जगहे नहि तऽ नहि मुँह में हगि दितियौ चलि जइतियौ। ए, कहै छियौ कि मुँह के हम लगाम कहै दऽ कऽ छियौ बात कर। बिही नहि छियौ, हाँ। सखी सिपाही छियौ, 1 चाटी मारबै 4 चाटी देबौ। 4 चाटी हाँ, देबही तू? एक गए बेर हुरबै तू तऽ- 4 चाटी हाँ, तऽ देबै। दे ने तो तोरा कहै छै जे सखी सिपाही से भेंट नहि भऽ गेलौ, की बुझै छै बिही छियै? 500 रुपैआ हाँ, दिअ ना। भक्तन ने, जायब, पति हाँ, परमेश्वर। माय के चटै ला किछु हाँ। किछु लऽ लेबै। हाँ। फेर चाटा के चटनी नाम मे लिहे, जे छै चाटा के चटनी नाम मे लिहे। चटनी मे दादा हमर पाहुन से मांगि ली है। हाँ। के? 5000 रुपैआ। देखै छै, मरबही- बाबूजी मरबही ने तऽ हाँ। तोरा श्राद्धो ला ओतै से सब कुछ होतौ, वह दिन हम जनै छियै। तोरा औकाते नहि छौ, हमर पेट नहि भरै हमरा छै औकात तऽ। गे? रे, हमर पेट नहि भर सकै छै तऽ तू कहै छै जे हमरा हम बाप माय खा सुन, हमर औकात तोहर बाप देखब हैं? हमरा कांटे हाथ हैं? सोहरल जाय एकरे एहन के कहलकै घर में खर्ची ने कुर्ता में बटम चाही रोड पर। हाँ तऽ चाही ने। ए, हैं? घरमे जाइ छौ, खर्ची रहो ने। बाप से मंगे ले जाइ छौ? हमर बाप हैं? उठिया था ने, गे, पोता। डेली जे छै ने धोती में नील टीनो पाल दऽ कऽ उज्जर हाँ। करै छियै। वाह। हाँ, गमछा लै छियै आ चलि जाइ छियै सीधे। तऽ पाछा तक के सुनै छै के लोक की कहै छौ? नहि दे सुनैत होइबी। हमरा कथी कहतै गे? तोरा हैं? पैसा देबे कि देब, हम नहीं रह जायब। नैहर नहि जाय देबो। हम नैहरा जायब। हाँ, जँ नैहर नैहरा गेलही तऽ हम जेबे करब। हाँ, तऽ जो ने। हाँ। तऽ बुझी जे हाँ। सैं से हाथ धो ले। कहै छै हाँ। हमरा के सुतले के धदरा के तपले। एकरा पोछि लिया। ओते नहि झाँकै। ई जे लाल ओते लाल नहि लाल छौ, झाँकै। पोछि लिया, चल जइहे। ओते नहि झाँको। नहि कहै। हाँ। केना नहि जाइ छी से देखी तू। चलि केना जो। नहि जाइ छी? चलि जो। केना नहि जाइ छी से होते देखी? होते चलि ना जो। देखी ने केना नहीं, जाइ हाँ। छी। केना जाइ हाँ, छी? बाप चूड़ी मरै पकड़बै, छै, खीर माय मरै पकड़बै। छै, पूर आलू खा नहि सब पकड़बै। देखी जो। जाय, किया नहि काय जाय? काय के की भेल हैं? नहि कहै छै। की भेल? बौआ सुन, 1.5 साल भऽ गेलै हमरा, 1 साल 8 महीना हमरा नहिरा गेल आ भेल। हमर बहिन सब लगमे छै, जाइ छी अबै छी, हम दूर छी, हम अपना कलेजामे मुक्का मारले छी। जब हमरा होय तऽ काज होय तऽ ओते दूर 600 रुपैआ भाड़ा लगै छै। कहली कि हमरा 1500 रुपैआ दी, 500 रखने छी, हम जायब मायसँ बापसँ भेंट कऽ के चलि आयब। ई बोहक पोता हमरा बापके हमरा खिदान खिदान ए, गारि पड़ै। गारि देलक तऽ हम हाँ। देखै छियै, कपार फाड़ि देबै। फाड़िए देबौ कपार। हमरा किछो मारि दो, मारि दो। झाड़ुए फाड़िए देबौ। तोरे कारण एना हो जाए बुझला कि ना? आ चलिए जेतै तऽ की भऽ जेतै? बाहरने से झाड़ि। 5-10 दिन ला जेबे करतै तऽ तोरा की जाय है? हमरा की कहैया, सब दिन ला चलि जो, सब दिन ला चलि जो, मुँह में के हक तक। हे काकी, एनाहिते ई एगो जेकर आर छै कनिया, ओकरो से एनाहिते लड़ाई झगड़ा करे छोड़ के चलि गेलै। ना, तब दीदी, अहाँ से कल भेल। ही रहा, ए, कल ही। तोरा सन सन लफुआ छौड़ा सबके ए। कारण हमर कनिया भगलै। मतलब हैं? काकिए पर लाइन मारै छलियै, नै? खिड़की दऽ कऽ जे, खिड़की में झाँकि झाँकि कऽ जे देखै छलियै। एनाहिते तू टाइट करे छला के ना, टाइट तो करे। टेंशन में भागि गेल बुझला। टेंशन में आ भागि। इहो ने कहीं भागि है, जा। तोरा बजेलियो, हाँ, तोरा बजेलियो हमरा घर के पंच। आ एकरा वजह नहि रहै छै लोग जे जाइ छै दोसर के ककरा के बजबे? गाँव घर में झगड़ा लड़ाई तऽ जाय नहीं। ना। भैया हमरा समझाबै लए नहि घर जाइ के है। पंचायती करे। आइए बउआ सुनू, हमरा हमरा मौगी के हमरा माथ नहि चढ़ाबू आ कहि देलियो हँ। सुनू, ओना तऽ गाँवमे कहै छै जे हमरा मुँह लूर पर 100-150 रुपैआ कोनो दै छै, हमरा 1000 रुपैआ अहाँ दिअ। बाप रे ठीक है? बाप, हमरा एकरा दिअ। मुँह ठोर पर दै छै 10 हाँ तऽ किया रे? एकरा तोरा तऽ के दे? जीते छै। रे बहु बहु क्या गोरा के झाड़ू से लल्ला के देबै ने? बहु बहु के झाड़ू से मारै छी बहु। हमरा संस्कारे उएह देने छै। सुधरि जेतै या तऽ मरि जेतै। जे हम नीच झगड़ा खानदान लड़ाई के नहि छै ने, करू, संस्कारे बुझलियै? उएह खानदान देने पर छै। गेलै ने तऽ मुँह ए, ई तऽ अपने खानदान अपने पर मरि गेलै तऽ मुँह में हुर देबू। हुरि बुझलियै? देबै। सुनू नहि, काकी। नहि जाय देबै। 1000 रुपया हम देब बुझलियै? हाँ। आ जाओ अहाँ, देखै छी के रोकि देखी। हे फेर सएह किया हे, रहतै? सएह दूसरा के किया बाजा। रहतै? सएह किया रहतै? बियाहो कऽ लिहा। हाँ? कनि एते किया? सनूने ने अबिहे। इएह शक के कारण तऽ भागलै एगो आ तऽ कनिया। देहे। एकरा बहु नहि छै ने? श्याम बना ले। बहु नहि छै। गौआँ श्याम छौ। जो गौआँ श्याम छौ। पकाबै my my.